चलू ने अहाँ अपना साथे। बूढ़ा आदमी के नहि लै छी मैं। आँय? हाँ सर, कहू ना। अब एम्हर चलि की लाली भौजी। ठीक छै, राखू, हम गप करै छी। हाँ, कहू ने। कतऽ जाइ छी? काज पर गेल छलियै। काज? काज हाँ। करै छियै? हाँ, हमरा नौकरी लागि गेलै ने। तऽ काज केला करै छियै? काज किया नहि करबै? अरे कक्का भैया सब तऽ काम करबे करै छै। तऽ रे काम बैसल घरमे मोन नहि लगै छै आ चिक्कन पाइ भेटै छै। आ सवेरे 8 बजे गेलियै है, 11:30 बजे, कहियो 2 घंटामे चलि एली, कहियो 1 घंटामे चलि एली आ पाइ चिक्कन दै छै, कोनो टेंशन। एहन कोन काम छै जे 2-2 घंटा 3-3 घंटा के नौकरी? कंपनी के काज छै। कते रुपया दैया? महंगा आइटम एकटा कंपनी छै। ओ। बुझलियै, ओहिमे खाली लड़किए के काज भेटै छै, लेकिन ओहो सबके नहि भेटै छै। तऽ कते रुपया दैया? कहियो 10,000, कहियो 5,000, कहियो 15,000 भऽ गेल, जे कहियो? जाहि हिसाबके अहाँ मेहनत करियौ। कहियो मतलब दिहाड़ी भेटैया कि मंथली भेटैया? ई एहिमे कमीशनो छै, आदमीके ऊपर पाइ छै। एहन कोन काम छै ये भौजी? आब जते आदमी जे एक नहि दिनमे आयल- 5,000 10,000 रुपया कमेतै। देखियौ बौआ, जते आदमी नहि अबै छै तकर तकर ड्यूटी हमही बजा दै छियै, तऽ ओहो पाइ हमरे भेट जाइ छै। लेकिन काज 2 घंटा काज करबै छै, लेकिन मेहनत वाला काज छै। पता नहि कोन बुझलियै? काम छै एहन, कतऽ छै से? ई ई जे छै टावर चौक जनै छियै? ओ हाँ हाँ हाँ। हाँ, हाँ। हाँ। ओकरे बगलमे। ठीक छै, जाउ। महंगा आइटम कंपनी नाम भेलै। ठीक छै, लेकिन पता नहि एहन कोन नौकरी छै जे 10,000 आ 5,000 रुपया दै छै पर महीना। वएह सब तऽ पर सबके अजगुत लगै छै बौआ, हमरे लगवा दियौ ने। कमाइ 2-3 टा छोरी मौगी सबके लगवा दियौ ने। सकऽ वाली छै उ सब, उ सब ओहि काममे सकऽ वाली छै। ओकरो लेल करेजा चाही, बलबूता चाही, कहै छै शरीरमे। हाँ। एना नहि भऽ जाइ से तऽ छै। छैहे, से तऽ ठीक छै, जाउ, भूख लागल हैत। हाँ। बाब कटे बाती हूँ नैन लरे बाती हूँ, बाब कटे बाती हूँ नैन लरे बाती हूँ, दिलवा मचल गया है, सावन में कामोर सजा रही हूँ, बाबा धाम जा रही हूँ, सावन में कामर सजा रही हूँ, बाबा धाम जा रही हूँ। कनि आयल यै? हाँ, चलिए। की कहूँ, कहियो जे छै हवाई चप्पल पर रहे आफत, लेकिन जहिया से अहाँके कंपनी में नौकरी भेल हँ तहिया से हमरा बुझियौ चमड़ा के चप्पल के चप्पल पर चप्पल आ बेली बूटो अहाँ हमरा आनि कऽ देलियै पेन्है लए। तुम कमाइ छी ककरा? आब एहने घर दुआर रहतै जे 6 महीना कमाइ देथुन, बाबू साहेब जकाँ घर निठार कऽ देलियै तऽ ई सब मौगी सब जरैत रहै छै। आ कहलहुँ कि हाँ। उ जे छलै उ चोंगरबा के हाँ। माय, से हमरा घेर कऽ कहै छलै जे केना हमरो पुतोह के कहतियै रहए। ए सबके बस के बात छी का जे कऽ लेतै। ए तऽ की करबै लेहा, उ भत खोखरा के नहि यऽ बाप, ओ कहै छलै जे हमरा कनि छोटकी बेटी के सेहो नीन जेतै अरे रहए। अपना टोल में के 2टा छौड़ा हमरा घेर के कहिए, भौजी हाँ। कोन कंपनी में काज करै छी? जल्दी नहीं ने बताबऽ के छै। उ जिद कलकै ये ताहि दुआरे कंपनी के नहि नामो बता कहम देलियै। ओहिना सबके देह जे छै से कोयला नहि जरै छै। कनिया कहलहुँ की कते कमाइ छियै से पूछै छलै। हाँ। आ जहिना हम कहली कि कहियो 5,000 कमा लै छियै, कहियो 10,000, 15-20 हजार तऽ बाजही वाला रहलियै या कि छगुनता भऽ गेलै। कहलहुँ कनिया कि एगो अकाउंट फुल भऽ गेलै पूरा, कहै छै जे भरि गेलै पूरा बैंक मे, आ दोसर केन खाता लॉक खोला। लागि जाइ छै माय, हाँ। अकाउंट भरै नहि छै, आँय? लॉक लागि जाइ छै। तऽ कहलकै। बेसी पाइ जाहिमे रखथिन ने हाँ। तऽ उ सरकारी आदमी जांचऽ लगै छै कहाँ से पैसा आता है। तऽ तें कहलकै ओकरा कि- सबके की मालूम कि हमर नसीब खुलल छै। कनिया अहाँ बाते नहि बुझै छियै, हमरा मैनेजर कहबे केलकै कतऽ उ जे छै ने बगलमे ओ दालि भात वाला बैंक, ओहिमे हमरा खोला दिअ, झट सोना रखबै आ परसँ निकालबै ओहिमे सँ। कोनो बात नहि छै, पाइ नहि होतै तऽ घरमे खदिया खन के गाड़बै। हाँ, आ एक बैंक ने बेर फूल भऽ गेलै। एके बेर कोठा पर कोठली आ तै पर कोठली बना देबै, कोनो जे छै से जरै वाली ओहिना जे छै जरैत रहतै। हमर अहाँ लक्ष्मी पुतहु छी, लक्ष्मी पुतहु, एहन पुतहु जे छै से भागसँ कतेक हम पूजा केलियै कनिया, तब हमरा बेटाके बियाह भेलै जे कि अहाँ सनक पुतहु पैलियै। छौड़ा सबके तऽ आब छगुनता लगै छै केना हम चिक्कन पाइ कमाइ छियै। आ हाँ। जाइतो देखै छियै, अबितो देखै छै। लोग भर दिन ड्यूटी करै छै तऽ 400 रुपया कमाइ। कहलहुँ की कनिया, हाँ। अहाँके केना ई जे छै से झरझरिया कंपनी मिल गेल ये? बाप। हम तऽ सोचै नहि छलियै। नामे के झरझरिया, बाद बाकी अंदर से एकरा स्मार्ट कहल जाइ छै। हाँ, अच्छा हाँ। से छै तऽ कहलहुँ कि जेकरा देह में ताकत रहल, हाँ। जे तिनका देखे में सुंदर रहल, तकरे ओहिमे लै हाँ, छै। बोले के शैली रहल, तेरो मेरो करैत रहल, तऽ बड़का बड़का लोग में उतरै छी ओतऽ। कहलहुँ की कनिया, जकरा पास पाइ छै, हाँ। देश विदेश से लोग अबै छै। हो तऽ हमरा तऽ बहुते भऽ गेलै, एगो बैंक में फूल भऽ गेलै तऽ हमहूँ तऽ पाइ वाली ललमुनिया भइए गेली। एक काम करू ने, हमरो लऽ चलू ने। बूढ़ आदमी के नहि लै छै मैं, आँय? जर जवान के लै छै। बजर खसै, केहन कंपनी छै कनिया, जुआने के लै छै, बुढ़िया सबके नहि लै छै। अच्छा चलू कोई बात नहि, हमर पुतोह कमाइ छै तऽ हमरा कोनो गमे नहि हिनका छै। पाइ के कोनो टेंशन छै। कहलहुँ अहाँ लए हाँ। मखान के खीर बना देलहुँ हँ, काजू किशमिश के हलवा बना देलहुँ हँ। आइ हमरा खसी मांस खाय के मन छै। खा। अच्छा कोनो बात नहि छै, साँझ में। ए हमरा अहाँ कहबै तऽ हम जाइ छी अखन ठेका पर सँ, झट सना जाइ छी आ परसन। आइ 15,000 रुपया कमेलियै, आ कहीं देर आरो रुक जैतियै तऽ 20,000 कमा सकै छलियै। हँ, ये कनिया, ये कनिया, एना जे कमाइत रहबै तऽ अहाँ लाबैत रहू आ हमे रखैत रहबै आ एकदम मले माल होइत रहबै। कनिया आब नहि बाजू, हमरा लगैया करेजा फाटल जाइए, एकदम फूलि कऽ फाटि नहि कहूँ जाय। हम जाइ छी मैं, हम थकि गेल छी। अहाँ थकू कऽ खा कऽ सुति रहब, हम ठेका पर सँ कए किलो हम खैबै खस्सी के मीट, अगबे करेजा के लऽ कऽ आबै छी। हाँ कहू। 2 किलो लऽ लिअ। 2 कते किलो। खाउ? कनिया। कियाकि पेट खराब भऽ जेतै मैं तऽ काल से काज नहि कर ठीक छै, सकबै, अहाँ ताहि दुआरे। जे किलो कहबै से हम सब चीज नाबै छी। अहाँ खा लिअ सुतू, हम मसल्लो आर नहि पीसब, सबटा हम अपने अहाँके कऽ धऽ कऽ देब खाय लए। ठीक छै? ठीक छै। जायके मन नहि करे है। का किए बौआ जाइ छै हड़बड़ में? केनी जाइ छै ओहि ठेका पर, ओ खस्सी नहि ओतऽ रहै छै, चिकवा मारै छै। तऽ ठेका ओकरा कहै है? कथी कहै छै बौआ, हमे नहि बुझलियै ओकरा। ठेका दारू के है, ठेका नहि कहबै नहि तऽ अहाँके फेर बेज्जत कऽ देत। तऽ कथी कहियै ओकरा? अरे ओ सीधे नहि कहि देतियै जाइ छै मीट लाबे, बस हाँ हो हाँ गेलै। हाँ, वएह खस्सी के, खस्सी के मीट। आ का किए ई अविनाश नहि है? हाँ मोगियाबा। हाँ। हाँ। ओकर कनिया देखै छै कंपनी में काम करै छलै, भागि गेलै मैनेजर जरे, अहाँके पता नहि है? ओ झरझरिया कंपनी में? हाँ झरझरिये कंपनी में। भाई चुप रहू, दुनिया बज्जर खासो, उड़हरि जाओ ढरहरि जाओ ओइसा नहि अरे मतलब। अहाँके मालूम हमर काल्हि पुतोह काल्हि तऽ हम सुनलहुँ आ सुनै छी भौजियो ओहिमे काम हाय, करे है। हाँ तऽ हमर पुतोह करी, हमर पुतोह थोड़े ओहन यऽ। कहै छै कि जे हमर पुतोह एहन यऽ जे दगनी के दालल आ चलनी के चालल आ एकदम जे छै से दूबि धान लऽ कऽ परछल, एते नीक यऽ जे हमर पुतोह के बड़ाइ तऽ 5 टोल में जे छै चलि हाँ, रहल तऽ छै काकी जे आब- ललमुनिया के पुतोह कते नीक जे छै। आब अपना पुतोह पर ध्यान दियौ, क्योंकि देखलियै ओ मौगियाबा भैया के कनिया भागि है, गेलै। ओ मौगिये ओहो हेतै। कहै छलै कि हमर कनिया एहन है ओहन ओ है। मौगिये नीक नहि हेतै, नीचर खानदान खेतै, नीक नहि हेतै तें। लेकिन हमर पुतोह ओहन नहि यऽ, हम अपने नीक छी तऽ हमर पुतोह किया नहि खराब रहत? देखो किया काकी, रहत हमरा खराब? कहै के छल हम कहि देलहुँ, अपन पुतोह के सम्हारि के चुप राखू। जाओ, हमरा दून दिन अथी बुझलहुँ। है। हमर पुतोह जे काम करै छै ने, ककरो दूगो पैसा आबै छै हाँ, तऽ आ देखा गुदरी देखी से चतरी कऽ ले। पेन कऽ चलै छै तऽ नीक लगै छै मौगी मुनसा के, आ कनि नीक खाउ नीक पेनहो रहत ने जरै छै, फक्का पड़ै छै। हम जरे नहि ए। छी, आजकल देखा देखी से भागे लगे है। अपना तऽ जे छै से उपाय यऽ नहि, घरमे जे छै दालि तऽ नून ने नून तऽ तेल नहि पड़ैया तऽ तें दोसर के लिए बड़ीमे नून दै लए हम बच्चा केकरो अथी नहि कहै, जाब अहाँ। मौगी जे छै एना एना काम करतै। आ काकी की कहै छियै बौआ? कतऽ जाइ छी अहाँ? यौ जाइ छियै, कथी दिन कहलकै रहए सेहो भूलि गेलै। हँ हँ हँ, और ठेका पर जाइ छियै खस्सीके मीट लाबै लए। ठेका पर जाइ छी? हँ, ताहि दुआरे हमर ठेका होइ छै ओकरा? कथी ठेका कहै छै? तऽ जतऽ दारू भेटै छै ततऽ कहै छै, तकरा कहै बौआ यौ बिसरि जाइ छियै, हमरा रहै छै। छै। खैसो जायब। की करबै, ओतऽ नहि भेटै छै खस्सीके, ओकरे हँ खस चौक पर। हँ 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 हँ, हाँ। ओकरे ओकरे लगन जाइ छी। कहानी गाँवमे कहियो जाइ नहि छियै? हमरा कोन मतलब यऽ ककरो गाँव लगन जाउ बौआ, आ जी मुँह छी कुछो बोले जायब तऽ देखै छियै मौगी आर कते एक सए गारि दै छै। कोन मतलब यऽ हमरा, कोनो पेट जरै यऽ हमरा? अहाँके पुतहु जे काम जे करै छथि हाँ से 2-2 घंटा वाला नौकरी एहन कतऽसँ हेतै? हैं बताउ तऽ। आब आ बुझ सुनै छियै जे 5-5 हजार 10-10 हजार उठबै छै। ई बुझू ई केना अहाँ सबके बिलाइ नहाइत मछलीके सुंघानी लागि गेल अहाँके? आँय, नीक हमर बात। पुतहु जे छै 10,000 कमाइ कि 5,000 कमाइ, अहाँके किला देह जरैया? ए कैला जरतै काकी? हैं अहाँ बाते एहन एहन बजै छी जे लगैया जे छै झगड़ा अहाँके करऽ के भगवान मूड देह नहि देने यऽ? अहूँ जे छै से 20,000 आ 10,000 5,000 कमाबो। आ सुनू ने, कनी नीक बात कहै छी। हैं अभिनसबा मौगी हवा नहि छलियै? हाँ ओकर कहलकै घरवाली जे पूछे छै ने पैसा लऽ कऽ अबै छलियै आ मनसा सबके नीक लागै छलियै, परिवार सबके। आ जे छै मौगी जे छै भागि गेलै। बताउ तऽ, हाँ, दूटा धिया पुता के छोड़ि कऽ भागि गेलै। भागि गेलै तऽ ओ धछिया जे छै से ओहन रहै, लेकिन हमहूँ जे छै से हमरो पुतहु एहन छै। से नहि कहै छी काकी, समय सकाल बहुत चेंज भऽ गेलैया। सुनो बौआ, ओ केकर पुतहु भागै छै? कहै छै जेहने आङन तेहने घर, आ जेहने साउस तेहने पुतहु। तऽ हमर जे छै से हम छी एकदम साफ सुथरा, तेहने हमर पुतहुओ यऽ साफ सुथरा। नीक बात कहै छी। तऽ देखू काकी, नौकरी करै छै नीक बात, नौकरी करतै अपन जे छै दूटा मेहनत करै छै, दूटा पैसा कमाइ छै, आँय? लेकिन देखियौ तऽ कतऽ नौकरी करै अहाँ छै, अपन की जे करै छै से आब घर देख, वाली के आब सबके देख। समेट के रखू, आ हमरा पुतहु के बारे में अगर बोललियै तऽ जी पकड़ के काटि लेबै। कोइ टटीबा जाउ। मुड़ी मचरा सब अहाँ बाजतै झगड़े तऽ के मूड में रहै केना छी नहि रहबै? हमेशा। गेलियै, जाइ छियै आराम करबै। सवेरे जाइ छी काम पर? पुचका बोल, हमर कामे ओहने छी। तऽ कहियो देखै छी तऽ 10 बजे चलि आबै छियै। हँ, आ 10 बजे देखलियै आ जाइत देखैत होबै 8 बजे, 8:30। हँ, 8 बजे तऽ देखै छी कहियो कहियो हम जाइत। भगवानके दुआ से हमरा कामे एहन भेटल छै बौआ। तऽ सवेरे छुट्टी मिल जाए? छुट्टी नहि, जितने जतबा देरमे अहाँ काम निपटा लिअ। अच्छा, अपन मोनके मर्जी कि हम जते जल्दी काम अपन छुट्टी दे दी। हँ। हेलो भाभी। हँ। कहलहुँ कि हमर भौजी लगा देतियै अपना। नहीं बौआ, एहिमे ना बुधियार आदमीके, पढ़ल लिखल तऽ के, जेकर जेकर स्वास्थ्य अच्छा रहे तेकरा ओहिमे काम भेटै छै। हमर भौजी कोनो पढ़ल लिखल नहि है, देखै छै मैट्रिक पास है, हमर बहिन तऽ इंटर पास है। से तऽ बुझलियै, लेकिन हम बात करब। एना हमरा नहि बुझाइए कि ओहि कंपनीमे पैसाके बड़ा जरूरी है, अच्छा कमाइ छी, एहि लेल हम अहाँके कहब। भौजीके पूछै छियै, भौजी। अहाँके तऽ आओर देखियौ ने, कोनो दोसर काजमे लगा दियौ ने, किएकि ई काज जे छै ने, कमे देरमे बड्ड मेहनत करऽ पड़ै एहि छै। लेल तऽ आस लगा के हम अहाँके भौजी कहब। ओते मेहनत ओ बेचारी दुनू कर नहि सकै अहाँ छै। सीनियर छियै, लगा देबै तऽ। अरे, अहाँ समझा देबै ने। अच्छा, ओना हम कोशिश करबै। जे चीज डिग्री उग्री मांगबै सब है ओकरा पास। नहि, एहिमे डिग्री नहि मङ्गै छै, एहिमे टैलेंट मङ्गै जे छै। भौजी माने काम जते अहाँके शरीरमे फुर्ती होयत, पर्सनालिटी नीक रहे। अरे, काम काज में देखै छियै हमर भाभी बड़ा मेहनती है, लगा देबै। देखियौ, बर्तन मजनाइ या झाड़ू लगनाइ ओ कोनो काज नहि भेलै। मेन काज इएह होइ छै, मेन काज ई होइ छै कि अहाँ ऑफिसमे जते जेंट्स अबै छै सबके अहाँ अपनामे सम्हार के राखि लिअ ओकरा। हँ, ओकरा बातमे रहियौ, ओकरा सम्हार के राखि लिअ। काजोके कोनो ओ रंग होइ छै। नहि तऽ अहाँ समझा देबै ने, सीनियर छियै ने। अच्छा, देखबै। देखब भाभी, थोड़ा आस लगा के एले छल अहाँके। ठीक। जाइ छी। ठीक। माथा दर्द करऽ लागल। भौजी के कहलियै छल। एते रौद छै। हर काम पे लगा पता देतै तब तऽ किया हो, कतऽ से घूमे खामे जाइ छै? कतऽ गेल छलहुँ? कनि गाछ लग मिलऽ के। की करी? तऽ धूपे में चलि जेतै शाममे। की भेल? अरे नहि। कतऽ जाइ छल? अरे, जाइ छलै हम घर के, हमहूँ जाइ छलियै तऽ रास्तामे लगिया नहि है, ललमुनिया के बताउ तऽ मिल जाइ छै। तऽ बोलतियै आदमी काम के बारेमे, ओकरा कनि बड़ी अच्छा खासा कमाइ कमाइ, कहै कि बढ़िआँ कमाइ है, एहि लेल कहलियै कि की काम कमेतै हैं? की कमेतै? इम्हर छाया आबै, की कमेतै हैं? 5-5 हजार रुपैआ उठबै छै। आ बता तऽ, कोन एहन ऑफिस छै जाहिमे 5-5 10-10 हजार रुपैआ पर डे देतै रे? अरे, ओहे लेल तऽ हमहूँ कहे ला गेल छलियै, कहलियै कि अच्छा कमाइ है तऽ भौजी। ए, हमरा तऽ लागैए दू नम्बर के काज करै छै। है, कहे महंगा कंपनी है तऽ। अरे, एक नंबर के काज में एते रुपया हेतै? पढ़ल लिखल डॉक्टर इंजीनियर के एते पैसे नहि होइ छै। भौजी कहे महंगा कंपनी है, महंगा कंपनी, नयका। कथी महंगा कंपनी है, हैं? कंपनी महंगा हो या छोट हो, सैलरी तऽ ओते देतै, हैं? आब पता नहि। पता तऽ 2 से 3 घंटा के लेल जाइ छै। हमरा तऽ मौगियो पर शक लागैया। जेना तऽ मौगी हवा के घरवाली भगलै ने, तेना ओ तऽ हल्ला हमहूँ सुनै छियै कि मैनेजरे से दूटा भागि धिया पुता के जे छै, लोड़की पोरका के जे छै छोड़ के चलि गेल। मैनेजरे से लेके भाग, मैनेजरे के संगे भागि गेल। बता, हमरा तऽ ओहि छौड़ा अभिनसवा मौगी हवा ले लगैया। सार कतऽ भऽ कऽ रहतै, हँ? छिछियाइ छै, जेना ते छिछियाइ छै तेना ते छिछिएतै। आब छौड़ी मौगीके आब देखैत रहतै। तऽ सब कोनो एहने हो जाए है? अरे, सबके मन जमाना सब चेंज भऽ गेलैया, जमाना चेंज भऽ गेलैया, बुझलही? हँ, ककरो पर विश्वास केओ नहि कऽ सकै छै। अरे, हम तऽ ओहे लेल कहे काकी के कहलियै तऽ काकी हमरा जे छै 10टा बात कहि देलकै। काकी बाप रे, पैसा के हमरा कमी नहीं है। अरे, अर्जा दहिना किस्मत तऽ हिनकर खुलल छै, बुझलही? ओहि देखै छै मीट पर मीट पुतहु- खाइ है एकदम अच्छा अच्छा हँ, चीज हमरा खाइ है। भेटल छलै कलका, ठेका पर जाइ छै। हमरो मिलल छलै। कहले जेल में डाल देत। ठेका के नाम हमरो लेलकै छल, कहलकै कि ठेका पर जाइ छै मीट खाइ, कहले एना पुलिस हम मे तऽ एकेटा बात बौआ कहबो। देख लगबै छौ नौकरी तऽ ठीक छौ जो, लेकिन देख ई ऑफिस कतऽ छै। कहलियै की मगर काम करै छै। काहे कि देखबै जमाना चेंज भऽ गेलियै। एतऽ तऽ देखै छी जे बाप जे छै अपना बेटीके जे छै छौड़ाके साथमे जे छै गेट बंद कऽ दै छै। ओ तऽ है का। जो जो ठीक है मोन भैया, जाइ खराब छी। यऽ हमर, जो। हाँ रे बौआ, कहलियौ कि जे अपना बगलमे जे छलौ फुसना काका, हाँ से 1 बीघा खेत बेच रहल छै। तऽ कहलियै बौआ रे, अपना पछोतिमे छै, पूरा जे छै से लिखा लैके छै। जादा कहाँ अथी छै एते पैसा रे। रे तोहर घरवाली लक्ष्मीनिया छियौ, 1 करोड़मे कहै छै 1 बीघा दऽ देबै। तऽ ताहि दुआरे कहलियै कि जे लिखा लै छी। आओर एगो बात कहियौ बौआ, एना कर ने, ई घर जे छै ने से कहलियै ईटा गिरा लै छियै आ घर बना लेबै आ पूरा 3 मंजिला पूरा टाइल्स लगा लेबै, टाइल्स। तकर बाद हम अहाँके कॉल बैक करै छी। हाँ रे बौआ, आइया की भेलै? कनियो आबि गेलै। हाँ, बौआ के, बौआ के फोन, कनि बात कऽ लिअ। हम बात थकल छी मैं, हम बाद में गप कऽ लेबै। बौआ रे, अखन थकल छै, पसेना पसेना छै, की करियै, कनि कालमे बात कर। तखन कनि पानि तानि पियै छै। हँ ठीक छै, राख बाबू, रख। रखू ने, बाद में गप करै छी। हँ रख रख। की मैं हिनका कहै छी जे आराम करऽ के छी खा पी के, तऽ अखनो पाइ कौड़ी छी तऽ चैन नहि भेटै छी हिनका। कनिया, फुसना काका नहि यऽ? हाँ। से अपने पछुत में 1 बीघा खेत बेचै छै, कहलकै 1 करोड़ में अहाँके 1 बीघा दऽ देब। ए 3 लाख के कट्ठा बिकाइ छी। हाँ हाँ तऽ तें तऽ फ्रीए के 20 25 30 लाख में भऽ जेतै, उ लऽ लेबै की, कोनो हाँ? दिक्कत नहि छै। तऽ बात उ कर लऽ लेबै आ बात कर। घर कहलहुँ कि ईटा गिरा दै छियै आ एतऽ ई हटा देबै टीना आ 3 मंजिला पका जे। आ से कनिया, पलस्तर लस्तर के करै छै, पूरा टाइल्स लगा दै के छै। हाँ ये। 6 महीना में एते उन्नति हम केलियै, हाँ, हाँ, हाँ। पाइ इकट्ठा कऽ लेलियै तऽ 6 महीना साल भरि आरो हमरा कमा देथुन ने, तकर बाद सुरसुराइले की की होतै से देखैत रहियै। हम तऽ कहै छियै की कनिया, 6 महीना साल भरि नहि, ई तऽ जुगे जुगे तक हम कहै छियै जे बुढ़ारी तक एहन कंपनी अहाँके लेल रहै आ हमर पुतहु जे छै से झरझरिया से एकदम झाड़ि झाड़ि कऽ आनैत रहै, कोनो अथी नहि। हमरा तऽ होइत रहैया कि हमर दियादनी उआदनी जे एक दूटा रहितियै आ कि हमरे जकाँ रहितियै, नीक सुन्दर पर्सनालिटी ओकर नीक, तऽ ओकरो एहिमे हम ड्यूटी लगा दितियै। नहि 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 कनिया, आब हम सब बात बुझि गेलियै। कोनो छौड़ी मौगी मनसा छौड़ा कोई के है जे हमरा लड़ जड़ के कनिया के लिए अहाँ नौकरी लगा दियौ, नहि केकरो लऽ जाके छै। हम बुढ़बक अहाँ लऽ छी। जेबै आ बस। हम बुड़बक छी, कहबै कि अरे पागल बैल हमरा मार। हँ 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 कमाइ जानै लागल ओतऽ नया नया आदमी के बहुते मांग होइ छै, लेकिन हम ककरो लइए नहि लऽ जाइ जाम छी। कहै छै कि साथी भैया ने बाबू आ सबसँ बड़ा रुपैआ। कनिया, ओते जे रुपैआ देखतै ने तऽ मौगी मुनसा की करतै, डकैते के भिड़ा देतै। तऽ ने तऽ ताहि दुआरे नहि करै छै। कहलहुँ कथी खेबै, मीट आर जे छै से सब बना कऽ राखि देलहुँ। देखियौ तऽ आब की चाहिए, सलाद खाली काट आ दै ए, भौजी। बासमती के भात। आ गेलियै काम पर से? छी। अखने कनि देर पहिले आ एलियै। अहाँके कहले छलै नहि बात ए, करियै। सुन, अखन बात नहि, हमर पुतहु अयलै हन, पहिले अखन कते गरम हम गरम भौजी से बासमती बात चाउर के भात आ मीट बना के रखले, पहिले खाना उना खा दे, आराम अरे, करते खा लेतै तऽ भौजी। कनिया खाउ, अखन बात बात एहन छै बौआ कि नहि भऽ सकैए ओहिमे। अहाँके के तऽ एते ओहि विश्वास- कंपनी में नहि अहाँके न बहिन के भऽ सकैए न अहाँके भौजाई के एकोटा भऽ सीट सकैए। खाली तऽ लगा देतियै भौजियो के। ई कामे किछु जुबा छै, नहि भऽ सकैए। है, कोनो जे छै से पूजा छियै जे प्रसाद जे छै से कनि दऽ दिअ, कनि दऽ दिअ। तऽ अहाँ केना ऐठ के बोलै छियै भाभी? केना ने हम ऐठ के बाजब? सब मौगी मौसा छौड़ा सब आबैया, हमरा पुतहु के तंग ई करैया। हमरा खाय माय लए। के, हमरा साउस के जे पैसा के गर्मी छै, बुझलियै, लेकिन हम गर्मी में नहि बतियाइ छी अहाँके, सीधे अहाँके मतलब तऽ कहै ठंडा छी। में बतिया के देखियै काकी केना। केना ने करबै? हमर साउस छथिन कोनो ने। जे छै से अहाँके जरूरी माय रहै छै तैयो नहि अहाँ कनिया, गोसाइ छियै। एकदम जे छै से लेकिन मलकिनी इएह छथिन, कोनो बात नहि छै, नहि होत बौआ, नहि दौड़ होत। बढ़ा कोशिश दौड़ पर करियै भाभिये। फेर हम प्रयास करबै। एना नहि हेतै रे, तऽ जेकरा जे करै छै कटोरा लऽ कऽ ओहि चौक चौराहा पर बैठा एना दे। किया बजै छथिन माय? केना नहि बैठेबै? एना किया बजै छथिन? जखन होइ छै जहिया काम जे लेल भौजी के कहै कान छै हुए तऽ हम कहब अहाँके। ओहो तऽ कामे भेलै। जाउ कनिया। केना कहियै? लाज शरम नहि होइ छै, दौड़ बढ़ा कऽ मुँह उठा कऽ चलि आबै छै हमरा पुतोह के। तऽ हम कोनो कहै ला- चोरी करे ला आइले छी? चोरी कामे करे के ला। भौजी के कहे ला। कोन में अथी छै जे 75 गो भूर छै, अगर कोनो जे छै चोर डकैत हमरा घर में घुसि जाय। अच्छा, आइ अहाँके पैसा भऽ गेलै तऽ एते कूदे पैसा लगलियै ना? केकरा पैसा के पैसा कारण। नहि भेलै? केकरा घर में हम चोरी डकैत गेलै? केकरा आगि लगलियै, बज्जर खसेलियै? केकरा नहि, कोई के दूसरा के काम लगा दे। अपना कमाई में छै से बज्जर खसै छै, काम लगबै छै। कोनो एतऽ जे छै फैक्ट्री खुलल छै? तऽ कोई अपने मनी काम नहि लगे, केकरो दूसरे दुआरे काम लगे। भागऽ की हम काम ले काम ले हाँ, छै काकी। झाँटे के लगेबै। आजकल पैसा हो गेलो तऽ आज तोरा गुमान हो गेलो ना पैसा। भाग, ई टटी बासन नहि भलतै। हाँ, हाँ। अच्छा, भाग की झाँटे के भगेबै, भाग हमरा अंगना से। तोरा अंगना में टटी बा मुड़ी मचरा सब छै के के लाइब पैसा के गर्मी हो गेलो ना। मुड़ी ढहि मचरा जेतौ सब एक छै। दिन पैसा। हमरा रे तोरे बच्चा खस पड़तो, तोरे ढहि जेतो। देख लिए। हाँ? जनते एलो ना हाथ में पैसा उनते चल जेतो, देख लिए। भाग टटी भाग। रोटी पर झाइटे नहीं। करे के देबा मुड़ी मचरा सब। देखो त गे my, गे my, टटी बा आबि कऽ शराब दैया हमरा। कहै छै कि एकरा शराब से जे छै से भऽ जेतै आ कहै छै बकरी कलके पात डनिया कहलकै हमर छै, तऽ तें जे छै से ई टटी बा मुड़ी मचरा भाग की हम।